कल्ला पर मसाला पिसबै, पेरू पर पिसबै दालि, आ कल्ला पर मसाला पिसबै, पेरू पर पिसबै दालि, जो बात नहि मानतै नेभनमा केस करबै काल्हि, जो बात नहि मानतै नेभनमा केस करबै काल्हि। आय ई मजाल नेभनमा के जे हमरा बेटी से झगड़ा करत। आय ओना कर राज मारि के विवाह शादी करी अपना बेटी के, कर्जा बियाम कर के कि हमर बेटी सुख से रहत आ सुख से खायत, आ से जाइते मातर घर में झगड़ा ठानि देलकै, हमरा बेटी के मारलक पिटलक हन उ नेभनमा। हाय क्या दुआरे ओकरा कहे वाला कोई नहीं है, कोई नहीं कहे वाला। दहेज के खातिर मारलक हमरा बेटी के, आ से बेटी हमरा कन कन के फोन केलक कि बाबू जेना है तेना तू आब, आय आइ मामला के सुलझाबा, ओकरा छोड़बै नहीं, 3 छोड़ के भीतर में ढुका देबै, ओकरा पर केस कऽ देबै, एफ I R कऽ देबै। आय ओनाहितो बिहार में दहेज लेना देना बंद भेल है, आ ओकरा ई मजाल आय झाँपि पोत के किछु दान दहेज देलियै हम, आ से बात नहीं भेलै, लेकिन ओकरा देखार कऽ के चाही एते रुपैआ ओते पैसा, लेकिन हम छोड़बै नहीं, 3 छोड़ के भीतर में तोरा घुका देबै हम। कहाँ है? है? यहाँ पे कितना लोर जो झाड़ रही है, क्या हुआ? तुम बाप को फोन किए, क्या कहा बाप? आ रहे हैं सोना का हनुमानी लेके। भैया जाय दहु ना, कैला भौजी के एते डांटे छु भोरे से। बैठ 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 बैठ, तू हमर घर कर। हाँ? गाँव घर में हमर दोस्त माइन सब चले नहीं दैया। हाँ? गेल छलहुँ एक राति घूमै ले, से दोस्त सब हमरा एते खिसियाबै छल, एते खिसियाबै छल, कहैत लै रे चुनालाल। हाँ? आइ देखिए हम बियाह के लिए तऽ अपाची गाड़ी लेलिए, हाँ? सोना के चेन लेलिए, टाइटन का घड़ी लेलिए। हाँ? आ हमरा की देलकै एकर बाप भिखमंगा? हाँ? की देलकै? कुछ देलकै? तऽ बनवा लिहा ना अपना पैसा से। ए, चुप ये, अपना पैसा से बनवाते तो हम क्यों बियाह किए इससे? क्यों किए? अरे कहता नहीं है एगो गाना में, नहीं लोटा ने दल को थरिया गया भिखमंगा के बेटी, आ कथी पर करबे गुमान के गे भिखमंगा के बेटी? हाँ कथी पर तो हम गुमान करे देबोगे? साला के नहीं तो जब भी से हमारा दोस्त सब बेइज्जती किया है, दूसरा है, तभी से हम घर से बाहर नहीं जाते हैं लाजे पक्ष। हाँ? बाबू के फोन केलिए, कल के आबै छी, आबै छी, आबै छी, आबै छी, मारत मारत हम सोझा मुंह के फुला देंगे जाके। एक बात कान खोल के सुन लो, अगर अभी का अभी रातों रात नहीं पहुंचाए सोना का ये हनुमानी तो हम तुमको रातों रात निकाल देंगे, घर से निकाल देंगे। नहीं जाते कतो घर में जाते, चलो चलू तुमको हम भोर से हम घर में नहीं टपने घर में जाते ना कथी। चलो ओ ना की बाहर कर जाओ। छुआ तू हमार नानी छा कि दादी छा? तू ये ना बात ना बादल का भैया ठीक है कोई तू हमर गार्जियन गे, तू गार्जियन छे बात करैया भिखमंगा एकरा बाप के औकात नहि छलै तऽ कथी लए हमरा गछलकै? कहलकै पाहुन अहाँके हनुमानी देब, हनुमानी मरबा पर बैठबै अहाँके दऽ देब अहाँके। आ से अभी तक नहि दिया। चलैत चलैत हमरा हालत खराब भऽ गेल। आँय दिने जे चललियै से बुझियौ राति भऽ गेलै का। दोसर बात जे गाड़ी वाला से लेट लगा देलकै, टाइम पर मिललै नहि, आ टाइम पर मिलबो करै तऽ कोन कोन गलीमे घुसा देलकै गाड़ी, आ ताहि दुआरे लेट भऽ गेलै। आब अङ्गना पीट की जायब हम, पहिले हम समधिसँ फरियाबै छी, तकर बाद कोनो बात होतै अगाड़ी। तकर बाद समधी यौ समधी। के छी, के छी? हम भेली ढोढ़ाईपुर वाला समधी। ओ एते राति के की छै यौ? सरकार राति की या दिन की, अहाँ के बेटा तऽ घर में टाटा कऽ रहल हन। ऐं बुझियौ तऽ हमर नहीं नवेली बेटी जे है अहाँ के घर में देलहुँ जे सुख से खायत सुख से जे रहत, आ से अहाँ के बेटा ओकरा मारे पीटे है का, दहेज के लेल ताना मारि रहलै हन, आ कहे जहाँ से हो तहाँ से लाभी। समझी ई पता हमरा कहाँ छै, हम तऽ सिर्फ दरवाजा पर आलू खा पी गेलहुँ तऽ तकर बाद जेबो न करै छी। यौ अहाँ के की पता रहत, अहाँ तऽ खाइ छी भरि पेट, दरवाजा ओगरने रहै छी का, घर में की होया की नहीं से अहाँ के की पता? नहीं सहिए में कहै छी हमरा नहीं कोनो पता यार। अहाँ के बेटा चार चोरी के मार हमरा बेटी के मारलकै हन, मरलकै हन। हलमानी चक्की खाती। नहीं, ई बात तऽ गलत कते बात। कर्जा बियाम जे है हम जे है अहाँ के। मरनाइ तऽ विवाह खराब शादी बात केलहुँ भेलै। बेटी के। आँय, आब कनि ओ छुटि गेलै तऽ कहलियै आइ ने काल्हि अहाँके देबे करब आ से देखियौ रंग ताल मचेने है हमरा बेटी के घर में नहीं रहे दैये घर से बाहर निकालि देने है घर में ने केना रह देतै यौ एते हमर बेटा बदमाश नहि छै यौ तें दुआरे समैत ठीक छै, चलू, अहाँ लग समझा एलहुँ हँ दै छियै। चलू एहि बात के फैसला करू फैसला करू नया नया शादी भेलै तब बदमाशी करैए चल बाप, एहन नहि हम देखलहुँ हम सबके कनि कनि लए के किच किच करैत रहल हनुमान जी लए क्या किच किच अहाँके बेटा न करै है आ कि हम करै छी से तऽ हमरे बेटा करै छै चल चुप ने केला कोने छी देख बौआ रे बाबू दाइ। बाबू नहीं कर नहीं कर अब हम आबि गेलियै भाई हर समस्या का समाधान होतै तो बस खाली तो बस की भेलै की भेलै एलै भिख मांगा हे, एलै फेर भिख मंगा के नाम नहीं लिया नहीं तऽ ईंट से ईंट अहाँके बजा देब हमरा कथी ईंट से ईंट बजा की दे बुझै छियै आ हमरा बेटी के कोई नहीं फ्री में यहाँ का बेटी से बियाह करू हम यौ फ्री में हाँ, मसौरा के उ बेटी है यो है चुप रे बा, जब औकात नहीं छल त बेटी के बियाह है किया केलौ तीन ये साल न के करतौ। भीतर में यहाँ के हम ढुका दे ओए, हमरा डरबै छी अहाँ हमरा डरबै छी डरा रहल छी अहाँके डरा भोरे से हमरा घर के भीतर नहीं जाए देने हम बाहरे में बैठल छी ओते बैठ के कने छी तैयो दया धर्म नहीं बुझलका? आवे आँय? आ भोरे हमहूँ चललियै आबिते आबिते बुझियौ जे टेम्पुओ वाला नहि मिले हमरो राति भऽ गेल हमहूँ भटकैत भटकैत कनी एलहुँ। कनी ला किया बदमाशी करे है चुप बा तू। ई छै बस छवि तू छै तऽ अहाँके। रे। कथी दऽ देते हो जे गछले कहै नहि छै एगो कहावत में से भेल बिया मोर करबा की आ धिया छोड़ के लेबा की आँय? बिया भऽ गेलै आब चाहते तऽ ई देबो नहि करतै हाँ अब वएह बात हो तऽ आब अहाँके कुछ नहि भेटत आब देख, हाँ, सुनलक ना लेकिन हमरा बेटी के राखे पड़त घर में अगर नहीं रखबै तऽ केस कऽ देब एफ I R ए हमरा केस के ढिमकी नहि डराउ ओहन ओहन केस हम अपने लड़ि लेबै देख लेबै अपन जाउ ए जाउ। ज्यादा कुद कु नहि ओनाहितो बिहार में दहेज लेन देना बंद भऽ गेल छै सरकार एहि पर पाबंदी आ लगा एते देने है गोरा लै है से कथी के हाँ? लै लोक है। सबके देखै छै हमरा दोस्त महिम सबके बियाह भेल अरे अपाची गाड़ी लेलक बुलेट गाड़ी लेलक सोना के चेन देलकै ओकरा सासुर में हाँ। टाइटन घड़ी देलकै रंग बिरंग के सामान सब देलकै आ हमरा कथी देलू अहाँ यौ तऽ हमरा जे सकरता छल से अहाँके देलहुँ नहि है अब दिया के सकरता तें दुआरे नहि देलहुँ हाँ तब बेटी के हम धोइ धोइ के की करबै धोइ धोइ के पूजा करबै देखू लेमान भलमानसी के बात काम है करै तऽ हमरा बेटी के यहाँ जाय रखियौ नहि तऽ अगिला बात बहुत आगे बढ़ब हम पटना तक जेबै दिल्ली तक बात जेबै मान जाहु ना कथी बात मानी भौजी के। कथी मानी हलमानी चल के की करू कते सुंदर भौजी देखै छु एखन की कहलक हमरा नहि देबै आब कुछो दबते अरे आगे दबते पीछे देते ना बौआ केस फौजदारी में जबही तऽ बर्बाद भऽ जबही एको धूर न बचतौ की मिलतौ तोरा फेर बिहार जगह पर आबऽ पड़तौ तोरा बाबू बात तऽ यौ केस फौजदारी के नहि छै अरे नहि डरेबै धमकेबै तऽ देबे नहि करतै उ जेहो गछने हइ सेहो अपन राखि लेतै गुबदी मारिके तेँ नहि ओकरा एते डर डरबै छै धमकाबै छियै हँ, चल आब जे भेलै हम बात एते बुड़बक भऽ गेलियै हौ जे बियाहके आनलियै कनियाके हम भगा देबै हँ तेँ ने मगर ई सब केस मोकदमा में नहि जो बौआ आब नहि बाबू शान्त रह ना शान्त रह की करना यऽ अहाँके देबै कि नहि देबै अहाँ अरे करना यहाँ के की है से कहू हम तऽ कहिए रहलियनि यहाँ के बात जब तक हलमानी के चक्ती नहि बना के देबै तब तक हम अहाँके बेटी के नहि राखब देखू बाबू हम अहाँके कुछो नहि दऽ पायब हैया लिअ हम अपन पुतोह वाला जे है गला के चैन लेलियै हन बुझलहुँ इएह लऽ कऽ सबुर बान्हू बुझली ओरिजिनल सोना छै ने आ निजरल है यो सरकार प्योर सोना भेलै ई। देखियौ ठीक छै ठीक छै खैर कोई बात नहि चक्ती नहि देलियै तऽ कम से कम सिकड़ी देलियै ने यौ सोना के बाबू भौजी के गला में गछन हाँ सुनते माता दाई बेचारी फरते खोलि कऽ गला से दऽ देलकै कि ई जाथिन आ हमरा ननद के जे बात क्लियर कऽ कऽ आथिन आ दऽ कऽ निकालि कऽ बेचारी देलकै आब छै। कोनो तरह के दिक्कत नहि होतै हमरा बेटी के बाबूजी कोनो तरह के आब हिनका बेटी के दिक्कत नहि हेतै आब तऽ हिनका बेटी के हे देखथिन बढ़िआँ से रखबै बढ़िआँ से कोनो तरह के दिक्कत नहीं सएह आ भौजी के हम घर में ले जिए अगर कोन तरह के दिक्कत हम सुनि लेलहुँ तऽ फेर देख लेब बिना कोर्ट से कोनो बात नहि होत आब ले आत, आब ले आत, कोनो चीज आ, बाबूजी की केस फौदारी के चक्कर में जथिन आय ई ई हिनको पाइ कौड़ी लगतै हमरो पाइ कौड़ी लगत तऽ ओहिसँ बढ़िआँ मामला के एतै शान्त कऽ देथिन तऽ ठीक रहतै ओनाहितो हमरा सोना के चेन मिले गेल हे इएह से सबूर बान्हि लेबै सबूर बान्हि लेबै आब हम अपना छोड़ा के दोस्त सबके देखेबै कहबै देखी हमरो देलकै सासुर में चेन सोना के। ठीक है। चल। ठीक है, चलू जा। घर। जो दा। घर चल। बाबू खुशी से रही है, जे कहतो घर वाला सेहा करी है, बुझले? अपना मने नहीं कोनो काज करी है। जा। गोर लगै छियनि बाबूजी, गोर लगै छियनि। चारि बेर राति भऽ गेलै, रहि जैता ने। आ से तऽ रहबै। अरे रहते ने, खाना जाइ छियै उना बनबै समझी लग छियै। सुति रहबै बथाना में। हाँ, हाँ। आ बिहान उठि कऽ चलि जेबै। खाना उना दाइ बनबै है तऽ आके खा लिअ। हाँ। समोसा खेने रहियै रास्ता में। नहि बाबूजी, खाना पीना बनबाबै छी। आ, दाइ जो खाना हमरा चढ़ा। से दाल भात तरुआ खनिया बनबै राति छै। कऽ की अहाँ खाना पीना बना भऽ नहि गेलै नहि नहि, सब। खाना सब खा पी लेबै। चलू चलू समझी, दुनू आदमी बथानी में सुति रहै छी का। आ अहाँ सब की टुकुर टुकुर तकै छियै यो? अखनो अपना समाज में जे तेहन तेहन दहेज लोभी सब छै जे बिना लेने अहाँके नहि सुनत, बुझलियै? दहेज के खातिर घिनमा घेट कऽ दै, केस फौजदारी सहित भऽ जाइ, मारा पीटी से शुरू कऽ दै। हम्म? आब वहीं से कहियौ, ई सब बात हेबाक चाही? तें दुआरे कहै छी कि दहेज के अपने सब विरोध करियौ आ अपना मिथिला से दहेज लेना देना खत्म करू।